कनिया के जहाज से पलटनिया बनी अइहा पिया लेने अइहा हो, पिया लेने अइहा हो, पिया झूमे का बंगाल से लेने अइहा हो, पिया नाथिया पंजाब से। कते नीक जे छै से आबि गेलियै। अहाँके तऽ हमर कनिया ने नाच पार्टीमे रहिती ने, हँ तऽ बड़ चिकन छलैया। केना हम सबटा पब्लिक के मोन के एकदम से आनंद केने रहिती। कहलहुँ की? हँ, लऽ लऽ साथी लऽ, खाइ लऽ लऽ। हाँ, खाना हम तोरा, लेकिन घरमे चलू ने। बहुत बढ़िआँसँ आइ कथी केलियै हन? पूरी पकेलियै हन, सेवइके खीर बनेलियै हन, आलू गोभीके सब्जी बनेलियै हन अहाँके लेल। अही ठाम लाउ ने, जे बनेने छियै से दिया ना। तऽ बाहरमे नहि खाउ, केओ देख लेत, नजर लगा देत ने। एबे साइकिल छै बाहरमे, हैं? साइकिल छोड़ि कऽ जे छै भीतरमे जायब। कते मरबा पर रुसलहुँ तऽ ई हमरा साइकिल देलक। से तऽ हमर बाबू माय देबे केलक अहाँके साइकिल, अहाँ उठलियै। हँ, तऽ ओहिना साइकिल नहि दऽ देलक, ओहिना नहि देलक। 1 घंटा जे मरबा पर रुसल छलहुँ तब जाके ई साइकिल ई की देलक। बात छै? लेकिन कहलहुँ की, हाँ, चलू ने घरमे, केना हम चला कऽ देखियै। आ हीरो तोरी भलामे। हमरो बाप माय ने देने छै या। तऽ देने छै तऽ मौगी के साइकिल चलबऽ वाला छै? आँय, अहाँ बेटी छियै गाँव के कि पुतहु छियै? ए तऽ एखन केओ देखतै? फेर वएह उल्टा पुल्टा बात एके किया बेर करै देखियौ, छी? एना कऽ बान्हबै, ठीक छै? आ एना कऽ बान्हबै आरामसँ, केओ देखतै थोड़े, फसबै। अहाँ जे छै से हमरा सिखाउ तऽ। बैठो। अजय। की यौ? अपना नैहरमे जायब ने जिया, दुनू आदमी चलब ने। हँ, तऽ अहाँके इसकुल वाला फील्ड जे अछि ताहि पर अहाँ साइकिल चलायब। हँ, दूर बुझलियै? एहिठाम साइकिल नहि चलाउ, हमर गाममे एकटा अलग प्रतिष्ठा अछि, बुझि गेलियै ने? अच्छा जाउ तऽ, सब बात छोड़ू, चलू खाय लए। चलू। आउ। खाइ लए। घरमे आउ एहिठाम ने। लाउ ने, एहिठाम लाउ ने। आ जँ एहि बीचमे साइकिल कोइ लऽ कऽ चलि जेतै तब आँय अहाँके बाप देत दोसर साइकिल? केना करै छी? केना करै छी, केना करै छी? हे सुनू, सुनू, हे सुनू। की कहलहुँ? खड़ा देखियौ तऽ निकाल। दरवाजा पर छै, देखियौ कनि तऽ, कनि देखने आउ, कनि देखने आउ, कनि देखने आउ। साइकिल कहलकै जे हमर साइकिल। कते रुसलियै तऽ ई साइकिल हमरा भेटलै। ई साइकिल हमरा तऽ हृदयसँ बेसी प्रिय अछि। पैदल जाइ छलहुँ हँ बाजार हाट करै लए, ताहि दुआरे रुसलियै तऽ हमरा ई साइकिल दे। एहि साइकिलसँ जे छै आ कहियो कालके सासुर जाइत हैत तऽ एहि साइकिलसँ चलि जायब। एकटा काज करै छी, ई साइकिलके जे छै घरेमे राखि दी, नहि राति कऽ राखि दी, एहिठाम रहऽ दै छियै। देखै छी करी कबाब भेट जेतै तब न। यौ यौ यौ, अहीं के भेल? खोजै छली, बुझलियै? बुझलियै, कनि लंच करे जाइ छी, दुकान बंद कऽ के जाइ छी खाना अरे खाय लए। केहन कॉल देली हमरा से कहू पहिले। ओकर हैंडल टूटि गेलै, बुझलियै? एहि लए दोकान पर जाइ छली। हैंडल टूटि गेल? हँ। अरे ओ कमजोर वाला लऽ लेने होबै, बुझलियै? आर हैंडल के तऽ बात छोड़ू। के? याद आबि गेल, भने टोकि देली। आइये कल जे लगलियै, एतेक पाइप लगलियै, सब उधारिये लगलियै। आ 6 महीना गरेलो भऽ गेल कल, आँय? आ पैसा देली हन एको गो? पैसा एको गो नहि देली हन। अपने मुँह से की कहै छियै? डुप्लीकेट चलि गेल हो तऽ हमरा चीज देब डुप्लीकेट आ पैसा केहन के देब ओरिजिनल अहाँके से अरे पहिले तऽ कहू ने। हैंडल के बदला हैंडल देब ना, नया हैंडल लऽ जाउ, बुझलियै? लेकिन हमरा पैसा पूरा चाही अभी। हँ तऽ हैंडल के हैंडल देब ना तऽ छओ उ जे 6 महीना चलत तखन पैसा देब, अभी ए, पैसा नहि देब अभी तुरंत। हैंडल अहाँ के से पैसा कोन तऽ विश्वास? लगत, नया बुझलियै? लगत। जबरदस्ती अभी पैसा नहीं देब। अहाँ से हमरा बहसे दिअ। केना बेकार। चलू जल्दी चलू, हमरा दिअ पैसा दिअ। अभी केना? आब खाना खा के आयब तब अरे जायब। दिअ अभी ने हैंडल यो, हमरा घर में नहेते सोनेते कोई नहाल सोनायल नहीं है, कॉल चलते, अरे बुझलियै अड़ोसी ना? पड़ोसी में ताबे काम आँय? चलाओ। केना अड़ोसी पड़ोसी में काम चलैये? अखन शाम में आबू 4 बजे तक, पैसा लइए के आब तभिए देब, नहीं तऽ हम दऽ नहीं सकै छी, नहीं, बुझलियै? जबरदस्ती नहीं दऽ सकै छियै, जबरदस्ती उठा के आनब। कहल ए, के जे हमरा कोई नहीं जबरदस्ती नहाल रखल सोनायल है है घर में, ककरो। देखै छियै, घर वाला मतलब हमर दोसर उधारी घर लगा में लगा के हम आँय? बर्बाद भऽ जाब, अहाँ सब अपन खूब ऐश उधारी करैत लगा कऽ। रहू। टोला पर के जे कल छै रास्ता पर के सरकारी वाला, ओहो खराब भऽ गेल छै, ओहो पर जाके कोई नहा लै छै। सरकारी वाला ने हमरे देल कल है, बुझलियै? अहीं सौ से कल गाड़ि देने हमरे छियै। दुकान से खरीदने है। दोकान से खरीदे कर मतलब की सरकारी कल छै उ, अरे बुझलियै? सरकारी कल के मतलब सरकारी फंड है, लेकिन उ खरीदलक है हमरे तऽ दुकान। दोकान से किनलकै ने यौ? तऽ दोकान करै छियै तऽ एक से आदमी किनतै, एकर मतलब की? कल ज्यादा हमरा पास भूख लागल है, शाम में आउ आ पैसा लऽ के आबू। हम ओतेक नहि जानै छी, बुझलियै? बिना पैसा के अहाँके दिअ पड़त। अभी चलू। आ तऽ साँझ में कहै छी तऽ साँझ में हम पठायब बच्चा देखियौ एक बात शांति से कहै छी हम के अखन तऽ हम मतलब दऽ देब हाँ लेकिन हैंडल के पैसा लगत ने आ पुरनका पैसा पूरा बाकी हेड जे छै से हेडो के देखै छियै पूरा नोट तोट जे छै अथी भऽ गेल छै अरे तो बुझलियै घुमैच उमैच के चलेबै तऽ घुमैच किए तऽ उमैच के नहि चलाबै छै केहन ओकरा अहाँ प्रेम से डुप्लीकेट चलायल सामान जाइ रखै है छियै ओरिजिनल सामान लऽ कऽ अपनो खा के आबै छी तब जा। काकी हाँ कनिया की बात कहलियै कि हमरा बहिनके जे छै जे एगो इमरजेंसी भऽ गेलै हमरा साइकिल कनि देत तऽ हमर बहिन दमाद आयल छी ये कनिया साइकिल तऽ हमर घरवला गेलै हन पेठिया लऽ कऽ से एखन तक नहि अयलै हन तऽ छै कहाँ अङ्गनामे तऽ रुकू ने अबिते हेथिन आ तकर बाद हम दऽ देब ये कते देर रुकिए आ देखियौ देबऽ के नहि मोन रहै से कहू। साइकिल नहि रहै छै तऽ कोना नहि जब छै हमरा चीज तऽ हमर चीज अहाँके नहि काम अयतै अहाँके चीज हमरा नहि काम अयतै तऽ एहिना ने समाजमे होइ छै तऽ दिअ ने तिनका लेकिन नहि छै देखियौ कनिया घरो आरमे अहाँ देख लियौ हम कोनो सुइया वाला बहुत छै जे कतौ छुपा कऽ राखि देबै बाप रे विश्वास जरूरी हमरा काज पर छल लेकिन हम इमरजेंसी की- छलैए ताहि लेल आ कहलियै एकटा बात आओर कहूँ हाँ ओनाहुतो जे छै से हम तऽ दऽ देब लेकिन हमर घरवला तेहन छै ओ बजर खसुआ साइकिले लगन हरदम रहै छै ओतै खायत पियत तऽ साइकिल में से किछो झाड़ लेब जे हाँ? से जे नहि देथिन देखियौ कहीं हम नहि से बुझै छियै देखियौ मौगीमे मौगी बुझै छियै आ एतऽ नहि ने जब झाड़ा फिरै लए जायत मर्दाबा तऽ ओतऽ साइकिल लगायत एतऽ झाड़ा फिरत राति कऽ सुतै छै तऽ गमछीके की करै छै साइकिलमे बान्हि कऽ आ टांगोमे बान्हि लै छै ओहिके लऽ कऽ बड़ा एक से- छूते छथिन तऽ पता नहि की भऽ साइकिल गेलै घोड़ा गाड़ी एना रखै छी लोग गे माय से साइकिल ले ओहि मड़बा पर जे रूसल से नहि रहै आ से जाकऽ जब तक साइकिल लेलकै तब तक मुँह नहि जुठेलकै मड़बा पर ओ सब ठीक छै आ कतौ ठाढ़ केने छी तऽ दियौ ने काकी हमरा बहुत जरूरी छै फेर हमर बहिन दमाद चलि जेतै तऽ हमर इमरजेंसी वाला काज नहि होतै कनिया ओ बात तऽ हम बुझलहुँ लेकिन अहीँके घर यऽ अहाँ खोजि लियौ अगर कहूँ अयतै हमर घरवला तऽ अगर देखियौ, आ छुपाबैत थोड़े। होब ने काकी तऽ फेर हमरो से अहाँके मतलब लागत कहिनो कहिनो बड़के चीज से ना हम बदला लऽ लेब अहाँके केना भऽ कऽ समझाबू अहाँ तऽ बाते नहि बुझै छी हमर बुझलियै? अहाँके नहि हैत तऽ कनी देरमे कहिनो टा के चीज से हम बदला लऽ लेब हमर हमर तऽ काज बिगड़बे करतै लेकिन हम बदला लऽ लेब देखब अहाँ देख ई सब बुझबे नहि करै छै हम एते समझेलियै तऽ नहि मानै छै आ हमर घरवला रहते रहे तऽ चारिटा गाइरे दऽ कऽ भगा देते रहे हो काका हो काका हो काका हे हे रुको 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 हे खता खता जा जा नहीं समरे त कथी ला साइकिल चले प्यार पबै चाहिए ना बड़का साइकिल ल ली छा कनिकबो है तोरा कनिकबो अथी तमीज छौ है हमरा कथी ने तमीज है तोरा कहले रुक के ला त ब्रेक मार के तऽ उठा चाही सब जहाँ लाके ताना हमरा हम की जाने गेले उठा उठा साइकिल उठा बा उठा बा कहलिया की कन साइकिल दा ना साइकिल हाँ कन मौसी यहाँ जाइके है कन बुझला मोन खराब है कन मौसी के तऽ कहलकै कन जे बुआ रे जेना होतै तेना तू आ हाँ तऽ जाइके कन दा ना साइकिल नया साइकिल है कन देखे में बड़ नीक लगे है है, कन जेबै छोड़ब जेबै एना में मुंह देखलिया है एहिमे एना में मुँह देखे के कोन बात है दाना हो जेबै आ चलि एबै तुरन्ते अरे हमर साइकिल नहि भऽ गेलै कि सबके भौजी भऽ गेलै जकरा देखियौ से आयत हमरा कनि साइकिल दिअ हमरा कनि साइकिल दिअ बाजार जायब हाट जायब अस्पताल जायब है तऽ तोरा पास है तब ना लोक मांगे है है, हैं? आ हमर- जकरा पास नहीं रहते तऽ की किया हँ मांगतै तऽ नहि रहतै तऽ कीन लेतै नहि रहतै अपन कीन लेतै कहने के के धन भेल तऽ गान में भेल जट्टा हाँ से तऽ वाला कीन बात ले भऽ ना गेलै। अरे हमरा धन धन भेल भेलै गान में जट्टा छै हाँ। है तोरो छौ तऽ कीन ले ना दै के तऽ दे जाते बेइज्जती नहीं कर बेइज्जती नहि कर जा ना बस जेबै चलि एबै कन नहीं तऽ हवा नहीं होता तऽ हवा भरा देबा साइकिल छोड़ ना केहन आदमी है देख के मैल दै वाला नहीं है बुढ़वा मरबा तऽ पिलुआ फरता घुनाठी धरता हाँ हाँ। तोरे पिलुआ फरतो जाइ छ ना तऽ नहीं, चक्का तोरे पंचर भऽ घुनाठी लगतौ। पंचर भऽ जेता हे, चक्का चैन हे, उतर जेता चैन सासुर टूटि में जेता। देने छै सासुर में सासुर में देलकै हे, हन, कहै ने ककरो सासुर चोरा में। के नहि अनने छियै सासुर चोरा में के नहि अनने सासुर में देने छै देखिया पंचर भऽ जेता ट्यूब फाटि जेता उड़ि जेता आवाज कऽ जेता कीन लिया एते शौक छौ तऽ बुझली बौआ या बौआ या सुनू ने बहुत जरूरी काज छल अहाँ से बाजू ने की काज गेल छली घंटी काका ओतऽ हँ कनि साइकिल हमर बहिन दमाद आयल छै एकटा बड़ इमरजेंसी काज यऽ हमरा साइकिल कनि देर ला दिअ ने अहाँ ओ नहि छलखिन हँ घर एते धरफड़ा के कहबै तऽ की मतलब हम साइकिल दऽ देब साइकिल हम अपना काम ला खरीदने छी कि लोक के बांटे ला तऽ पेट्रोल कोनो जरैया जे पेट्रोल नहि जरे है हावे दै पर है रीमे खिया है चक्का अच्छा कोनो बात नहि छै अहाँ 8 आना रुपैआ लऽ लेब ठीक हाँ, 50 गो मतलब- पैसा लऽ लेब हवा भरा लेब रुपैआ पर चलै छी हम ने हमर साइकिल पड़ले रहि जेतै झड़ि जेतै टूटि जेतै लेकिन हम ककरो देबे नहि बुझलियै हमरो दिन एतै एतै तऽ आँय? देखल जेतै। साइकिल पर एते गुमान करै छी ने हमर से जे अबै छी बहरा से मोटरसाइकिल खरीद तऽ मोटरसाइकिल नहि कीन लेलियै तऽ अहाँ देखबै आ देख पड़ोसी झक मारतै। मोटरसाइकिल खरीद साइकिल नहि दै छै ने करिया बाबू हम पता तू देख लियै महंगा तऽ पड़ि गाड़ी- गाड़ी जेतौ लेबऽ, बुझलियै कि महंगा नहि? पड़ि जेतौ नहीं देबा तऽ गाड़ी देता कौने सबके- दिशा सबके में हमरे- लेके चला हमरे रे साइकिल देखल रहै छै। बटोहिया, सबके हमरे कौने- साइकिल जहाँ ने देखलक साइकिल लऽ के आबि रहल छै कने साइकिल दिअ ने कने साइकिल दिअ ने एहि जे हमरा हाथ पैर टूटे तऽ बाप से इलाज के खर्चा लेतियै की हो जाइ अहाँके यौ के अहाँके की कहैत रहे अये हाँ ई साइकिल हमरा नहि भेटल आ कि काल भऽ गेलै जे देखत सब कहत काका कने साइकिल दिअ ने कने साइकिल दिअ ने हैया बाजारसँ अबै छी हाटसँ अबै छी अस्पतालसँ अबै छी तऽ की हेतै चीज छै तखने ने मांगैया न- समाजमे एना होइ छै हाँ। आइ हमर सामान ओकरा नहि देबै ओकर सामान हम नहि लेबै तऽ एनामे केना चलतै अच्छा हँ तऽ हमर दोस्त जे छै ने अहाँके मांगने जेबै ओकरा लग आँय केहन बात बाजै छै केहन बात वैसे बजै सठिया छै, गेलियै हन सठिया अहाँ गेलैया है अपन सामान चाहे किछु रहए एकदम जोगा कऽ राखू किया देबै किया देबै के किया देबै किया देबै कहलहुँ की हाँ आ, बाजार जाइके हमरा के मोन करै छै बाजार जाके हम एहि पीछा पर देखलियै अपना नैहरामे जे एना के पिछाड़ी बैठल रहै आगीमे ओकर जे छै से दुल्हा बैठल रहै लऽ जाइ छलै आउ ने लऽ सुनू, चलू एम्हर आउ ने अहाँ एम्हर आउ ने उतरू देखियौ, यौ कते नीक उतरू ने बस कौने दिशा में लेके चल रे बटोहिया आ गीत गबैत रहू। कौने हमरा आने। सुन हमरा काज अछि हम अबै छी हाँ। साइकिल ककरो नहि देबै बुझि गेलियै ने साइकिल। कोइ मांगै लए आबे साइकिल हमर ककरो यदि दऽ देलियै सुनू। तऽ बुझि रखियौ फेर अहाँके की हाल है अच्छा हम नहीं केकरो हाँ। देबै लेकिन एते तऽ हम साइकिल लगन अहाँ जगती हम बैठल नहीं रहिए या आचरा के खूंट में बांध के बैठल रहिए घर में और काज काज छै कि नहीं फोन कऽ देबो बुझलियै ने तो एक ककरो काम करू की? घर में रख दियो साइकिल हमरा बुते नहीं ओते पहरदारी कइने हेत अहाँ बुते कऽ दियो घर कि एहिठाम रहतै तऽ की हेतौ कऽ दियो ने घर में अहाँ बात नहीं मानै छी हमरा ओ बाहर में बैठल रहबै आ घर में कते काम छै भानस उनस के ओरियेबै फेर गहूम सब पिसबै ला देबै से फटकबै उटकबै तऽ हमरा छुट्टी छै जे ओतऽ बैठल रहबै घरमे राखि दियौ कोइ एतै तऽ अपन आवाज देतै तऽ निकलबै ले घर में राख या अंगना में राख रे कालू सुन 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 की भेल हँ देख दे छै कन साइकिल दे ना बहुत जोरी है कन मौसी के हमरा ए, तबियत खराब सबके है। साइकिले के जरूरी है खरीद के नहि लै छ साइकिल मतलब हम दोसरा दै लए हम साइकिल खरीदने छियै अरे खरीद के तऽ फेर तोरे हम जतियो कहै ले तऽ कैला कहै आँय? छ कैला कहै छ बड़का जेना कि साइकिल नहि? वाला भऽ गेल हन कहे ने बड़का साइकिल वाला नहि भऽ गेलै तऽ की ओनाहिते खरीदलियै लड़के के धन भेलै तऽ 5000 रुपया लगलै हन साइकिल खरीदै मे 5000 रुपया लगलै हन तऽ कथी भऽ गेल हम खा लेबो आँय जेबै मौसी यहाँ जेबै लऽ के चलि एबो फेर दऽ देबो खा नहि लेबै दोसरा के सम्पत रहै है ना तऽ जेना तेना चलबे है कहीं तोड़िए तारि देबा ओ आँय? मतलब ओते पागल हम तोरा नजर में आबै छौ मूर्ख नजर में आबै अनकर छौ सामान जे साइकिल हम सामान तोड़ि नहि देबो। गुदा नहि बुझलक कि नहि ओहि दुआरे हम देनाइ बंद कऽ देलियै एक दिन लऽ गेलै ओ बड़का काका हमर हम्म तोड़ि देलकै आ हाँ, दऽ हाँ। गेलै ठीक हो जो तो साइकिल वाला भऽ गेलै हन जो हाँ। कोई बात नहीं तऽ की? लेकिन तू ही याद रख ले अगर तोरो कोनो चीज के कमी हो तो हमरा घरे भी हाँ। तऽ नहीं तो तोरा भगेबो नहीं दिया भगेबो जो हमरा जरूरिये नहीं पड़ते हो हाँ, बुझला? जो ना। हमरा सब चीज है जो। जेबे नहीं तऽ की जो साला सब गाँव में साइकिल वाला भऽ गेलै साइकिल वाला लोक कोनो ने कोनो दिमाग लगाबही पड़तै नहि हेतै तऽ घंटिए बुढ़बाके साइकिल हम पारे कऽ दै छी नहि रहतै बाँस नहि बचतै बसली बुढ़बा साइकिल पर कूदै है आब कुदा दै छै बुढ़बाके काकी हाँ बोलियो ने अरे की घर काम में रहै से हन बाप रे बाप बहुत दिन के अहाँ तऽ लगैया की जे डुमरी के फूल भऽ गेलहुँ केहन बात कहै छथिन तऽ ई कए दिन हमरा घरे जाइ छथिन से पहिले कहत करियै? कहियो जाइ छथिन होइ छनि जे जाकऽ भेंट कऽ आबै की कहूँ कनिया हमर बुढ़बा छै से दुनिया के कठपिंगिल छै की करै छै बजर खसुआ एक पल अपना नजर से दूरी नहीं जाइ छै कन्हू से आयल तऽ ये कहाँ गेलहुँ ये कहाँ गेलहुँ रामपुर वाली ये हर हल्ले करऽ लगै तऽ छै बढ़िआँ छनि ने बेसी प्यार करै छनि बुढ़बा दूर जा ओहन प्यारो नहि बजर खसे सुनथु ने एलियै ने कनि साइकिल दथुन ने बौआ कनि मार्केट जेतै दाइ गे बुझलखिन दाइ ये तुरते दऽ जेबनि फेर कोनो गाँव वाली के पुतोह ओहो आयल रहे मांगे ला तऽ तखन तऽ चलि गेल रहे पेठिया आ पेठिया से एलखिन तऽ हैया देखै छियै हैया घरमे हिया रखल छै, लेकिन की करिए, तेहन हमर घरवाला छै से अथी गारि बात दिअ लगतै। अरे तऽ हम हुनका आबै से पहिलैये दऽ जेबनि, कनि के एक दूर काम देखै करू ने, छथिन। तऽ ठीक छै, आइ लऽ दिन जाउ। चरौत जाइके छै, ज्यादा दूर नहि जेतै, बुझलखिन? चरो जाओ, चाहे हटिया जाओ, पेठिया, कतौ लऽ कऽ जाओ। हाँ। लेकिन हमरा घरवाला के आबै से पहिले दऽ जेबै, पहिलैये जे दऽ पता जेबनि, नहि केहन चल बात कहै एनाही छथिन, होइ छै से ने। पहिले कनिया, देखियौ, अहाँके सामान हमरा काम अयतै, हमर वएह सामान ने। अहाँके काम। समाज में तऽ एनाही होइ छै, लेकिन हमर बाजार खसुआ मर्दबा नहि बुझै तऽ छै। काका नहि बुझै छै, ई बुझै ठीक छै, छथिन हम ने, निकालै से छी। पहिले कहौथ। लिअ। हँ, निकालू। हमे नैहरा में सीखने रहियै ये। सीखने रहथिन? हाँ, कनि चलबै। चलाथुन ने, सीखने ई, रहथिन तऽ। लिअ। आँय? लिअ लिअ, जाउ, बात हमरा आबि जेतै। लिअ, जाउ, चढ़िए कऽ चलि जाउ ने। चढ़ि कऽ हमरा नहि चलाबऽ अबैया जे हम चढ़ि कऽ जा, जायब। तऽ बौआ कहिया आबै लए? बौआ होइया ओतऽ ठाढ़ छै, हिनका दुआरे नहि एलन। गे दाइ, गे दाइ, ई तऽ लऽ गेलै हन, लेकिन अगर कहूँ हमर बुढ़बा आबि गेलै तऽ नहि, अगर रहतै तऽ तुरन्ते हमरा मारऽ लगतै आ गारि दिअ लगतै। हमरा सतौना पुरखाके सब माय बापके सबके इज्जत करऽ लगतै। लेकिन कोइ बात नहि, ई तऽ दइए जेतै हमरा घरवलाके आबैसँ पहिले। काका, हिनी किनके ओतऽ जाइ छलियै? हमरा ओहिठाम? हँ। की? कहलियै ने जे कनि जरूरी छै साइकिलके। ओहि दिन तऽ गेलियै तऽ नहि रहल, तऽ आइ हमरा ने छौड़ा नहि छै घरे, ने हमर आदमी छै। कहलियै कि जे 30 किलो गहूँम छै फटक रखने, मिल पर रखऽके छै, तऽ कनि अपने साइकिल से रखब छै। हमरा एकटा चीज कह, पूरा गाममे एकटा हमरे टा साइकिल छै। आइ जकरा देखियौ, काका कनि साइकिल दिया ना। हँ, एहिठाम जेबाक अछि, ई काज भऽ गेल, फल्लाँ मरि रहल छै, दबाइ लए जेबै, कनि बोझ आनै लए जेबै, फल्लाँ ऐ और के साइकिल सुन अछि? सुनत, हमर बेटा नहि छै एखन करऽ वाला, धिया पुता छै हमर, सैं एतऽ नहि रहै छै, तखन हम हमर जरूरत ही नहि पूरा करथिन, हमर टहल टिकोला ही नहि कऽ देथिन, तऽ हम हिनका घर देखऽ। हिनका छप्पर में आग लागल रहतै तऽ कहियो जेबै? ऐ हमरा छप्पर में किया है? तोरा छप्पर में आगि लगता? ने कहै। साइकिल जे छै हम सासुर से नेने छी। ऐ 1 घंटा रुसलहुँ तऽ हमरा साइकिल तऽ भेटल। साइकिल जे भेटलनि तऽ हमरा कनि- सुनऽ सुनऽ, सासुर से साइकिल जे भेटलनि तऽ ओ रोडे पर ने चलै छनि कि छप्पर पर थोड़ी चलै छनि? कतौ चलै छै। आ कनि गहूँम हमर धैये एथिन मिल नहि पर नहि की भऽ कतौ जेतै? चलै छै, हम चलायब। ऐ नहि कहै छी। हमरा कोनो जेना अपना सामान से जरूरिये दोस्ती नहि पड़तै बहक पता के कहियो। हमरा कोनो सामान से दोस्ती कऽ लऽ, साइकिल के नाम नहि लिह जिंदगी में कहियो। मरतन तऽ लऽ जइहे चीरा पर। लऽ नहि जेबै? हाँ, लऽ आँय, जइहे। साइकिले से चलि जेबै। आ ओतै हाँ। जबरा सिखा देतनि कनि चलाबऽ साइकिल के। दिया ना, आ तहूमे हिनकर गहूम हम साइकिल पर लोड कऽ कऽ, हाँ, जोन मजदूर जकाँ पहुँचा दिन मिल पर। हाँ, तऽ फेर बदला लऽ लेबा बुढ़बा, बदला बदला तऽ तेहन लऽ लेबा ने, ए तोरा जे कोन देखिहे। जरूरी हमरा पड़त? आँय, देख कथी लिअ तो। जरूरी पड़त हमरा? एकर एकर महंगा बदला लेबो तोरा से। हमरा से? कइन बर के हाँ। चीज ला तोरा तमाचा नहीं मारलियो तऽ बुझ हाँ, रखिए। धोती खोलि लिहे ई। खोलि लेबा। एखन जेतै कहलियै अबै लए तऽ अहाँ जल्दी सीन तऽ नहि एलै हन। देखियौ तऽ, हमरा लऽ नहि गेल होइ है। ए ए ए ए ए रुका। की भऽ गेलनि हिनका काका? अरे कैला रुका लेलखिन? बौआ हमर ओतऽ बैसल छै, कहलकै माँ कनि आनि दे। साइकिल तऽ हमरे बुझाइए। देखियौ है? बुढ़वा कतऽसँ देख लेलकै। ई साइकिल हमर अछि। सुनत ने। हे, कनिको शरम विचार नहि भेल? केना बोलै हे, छथिन, शरम हे, विचार नहि होइ छै? साइकिल हैं? चोरा कऽ लेने जाइ हमरा छ। चीजके हे, चोरा कऽ लऽ चोरा जाइ कऽ छै। लेने अरे साइकिल। काकी से मांगलियै हे, तऽ चल, पगला चल। गेलखिन हँ। दै, बता भऽ गेलखिन हँ जे चोरा कऽ लेने छथिन साइकिल हिनकर। कतऽसँ साइकिल अनलह? अरे साइकिल अंगना से आनलियै ने, काकी देलखिन हँ। लेलखिन तऽ चोरा कऽ लै छथिन। हमसब चोर देखा दै छियनि हिनका की? पागल काकी आदमी देलकऽ कहाँ के। साइकिल? हँ। अरे बौआ कनि जतऽ चढ़ाओ तऽ सामान आनै के छै मार्केट लेलखिन, ताहि दुआरे फेर दऽ जेतन तुरंत। छोड़ा तऽ। कनि हमरा जा दो तुरंत। हे, देखियौ। छोड़ा ना, छोड़ा जा ना। दो ना तऽ देखी केना केना छोड़ा। बुढ़वा करै है से। हे, छोड़ा ना, चढ़ाउ ए, तऽ इसी जेता ना, नंबर के चारि पड़ाउ तऽ बुढ़वा जेता। छै। चढ़त पड़ौत जेता ने। आ घर वाला के कबा कीन देला से नहीं, लुटी ले गेल छ। हिनका अपने आगे पर निभै छथिन, हिनका ने लुत्ती लगै छनि। जहाँ ने साइकिल हिनका ने भेल, खाना ढुकै छनि। जहाँ ने साइकिल भेल, साइकिल देखलहुँ हाँ, तऽ। चढ़त जेतै, पड़ौत जेतै, फल्लाँ ठाम जो ने जेतै। बुढ़वा के चनकै है। चनकै छै। नहि, परान गरल है साइकिल में। परान हाँ? गरल यऽ साइकिल मरल में। तऽ सारा पर लादि कऽ नेने लऽ जायब। जायब, आँय? लऽ हँ, जायब। नेने जायब। हमरा दऽ लाजो नहि भेलै हमरा आंगना में जाके साइकिल लाबि। ई मरकी हाँ। बुढ़वा केना केना करै तोरा छै, तऽ चोरा छोड़ि दै कऽ छी। आनने एहि छै। मौगिया के तऽ डेंगा देबै हाँ, हम, मौगिया डेंगा के देबै तऽ ओकरा। डेंगा देत, जइयौ ने। कहाँ कहाँ चूड़े तोरा लाठी छीन कऽ बढ़िया से तऽ नीक होत। साइकिल एहन जहाँ ने सरकारी देखब। बखानी बुढ़वा छै, एहि दुआरे तऽ भगवान तै जो सम्हार के हमरे देलक टा अहाँके, गाँवमे बुझलियै ने? साइकिल छै आओर हमरे टा ककरो गाँवमे साइकिल छै मरब ना तऽ सारा पर लादि लेब लऽ बुझलियै जेबै, ने? हँ, ने लऽ तऽ जेबै। सारा पर लऽ लेकिन जायब, ककरो लऽ जायब। साइकिल नहि ने देबै। अहाँ जे ककरो नहि मांगै लए देबै। जेबै कोनो चीज तऽ अहाँके छौंक देत लऽ थूकै लए ले जेबो, बेटा, थूकै लए ले जेबो तोरा एहिठाम। साइकिल लऽ कऽ जेतौ। लेबरिया चट ने फिरै छै हमर की बात जेना अपने आइए पहिने ई बड़ा खसुआ बुढ़वा निमहि जाइ है तेनाहिते की भेलै चुगली काकी यौ कथी हेतै एने हमरा आउ, एने आउ। की हेतै से पहिले कहू की भेल ई घंटी बुढ़वा नहि है हाँ यौ बौआ जेतै कनि चरो तऽ अपन साइकिल हमर खराब भऽ गेल छै तोड़ ताड़ देने छै तऽ अपने आइए पहिने लोक निभे समाजमे लोकके जरूरी नहि लगै है कोनो चीजसँ ना से पहिले कहू जेना बुझाय उहे बड़का साइकिल वाला हमहूँ रहिए मांगने हाँ। हमरा दुनिया के गारि देलक हन हन के आ नहीं देलक साइकिल आ देखियौ। औकात नहीं हो उपाय नहीं हो ई नहीं हो ऊ नहीं हो खूबे सुनू ने हमरा संगे की केलक से हम गेलियै तऽ ओकर घरवाली लेकिन नीक लोक छै बुझलियै ओ बेचारी हमरा झुलनी काकी देलकै साइकिल लऽ कऽ लऽ कऽ जाइते छलियै रास्तामे बुझलियै घरे गेबो नहि केलियै दुआरे हमर बौआ नहि गेलै बौआ तऽ हमर उठा कऽ पटकि दैतै ई बुढ़बाके बुझलियै आ से बुढ़बा देखलकै हन से उतर हमरा हाथसँ छीन लेलक की कहै तोरा लुत्ती लागि गेल छौ आगि लागि गेल छौ बुझियौ तऽ बजर खसुआ बुढ़बा सारा पर लऽ जेतै लादि कऽ साइकिल यौ। एक नंबर के बुढ़वा से कहू तऽ खराब है पहिले हरामी है अपने आगे बुझलिए पहिले ने बाप निभै जी छै। के देखने नहीं चले तऽ देखै है तऽ तर ऊपर कर रहल बुढ़ारी में एगो साइकिल भेलै तऽ हाँ। बाप रे बाप होइ छै जे हम की करब की ने करिको हैं? छलै भेटल करिकबो के पास साइकिल है ने ओहो हाँ। करिकवा से मंगलिए हन तऽ ओहो ने साइकिल देलक कहे ने काली के मुँहो है ओकर काला ओकर दिलो है काला ठीके करिकवा के कहै छियै लुटवा। समाजक लोक ओहो नहि ने नीक देलक। छै बुझा हमरा सबके कोनो हमरो चीज सबके रहै कुछो छै, देतै नहि बुझलियै? देबै, देखियौ किया ने, देबै? समय के से इंतजार कहू खाली ने करै घटिया छी। बुढ़बा के तऽ आरो ने देबै केना कहू कंजूसी भेलै हन आइ केकरो कुछो दै ला नहि हमर घरवाला सबके हमरे साइकिल देखल रहै छै गई हट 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 चपियत हट मर्दाबा तऽ साइकिल लगै छै अरे तोरा मना केने छलियौ ने कि हमर साइकिल ककरो नहि देला के छलौ गई के छलौ हे यौ एना जे अहाँ करै छियै से समाजमे केकरा ने के जरूरत पड़ै छै ई कतऽसँ आनलियै अहाँ कतऽसँ जकरा देने छलियै तकरासँ छीन कऽ अनलियै यऽ गे कनिकबो हमरा बात पर तोरा जे छै अथी नहि होइ छौ आँय मारि खायके मोन करै छौ मारि हरदम तऽ मारिए खायके लेकिन अहाँके पता यऽ जे एक दिना गड़ी पर नाव आ एक दिना नाहुए पर गड़ी रहै छै नहीं सबके सबसँ चाहिए बेगरता होइ छै। हमरा गड़ी पर नौ आ नौ पर गड़ी नहि बुझली नहि हम ककरोसँ किछु नहि लै छियै आ नहि दै छियै बस ई हमर एकेटा सिद्धांत छै बज्जर खसै आ जे नहि जेना हमर छै ने तहिना तू हमर हमर बातके पालन कर साइकिल दऽ दे ठीक छै जाउ हम केकरो नहि आदमी से देबै नहि लेबै हमरा नहि मतलब अहाँके सामान से यऽ जाउ बज्जर आ खसू ताहिमे ओ हमरा संगे मुँह लगबै छल इहो तऽ हमर बापे माय के देल छै अगर अहाँके अपन खरीदल रहिता रहए तऽ हाँ। आओर जे छै से कहै छै मक्खी गाय से घी कहलकै, कहलकै हमहूँ तऽ तोरे तोरे माय बाप के छियौ ने तोरे माय बाप के छियै बज्जर खसे रह दियौ हमरा हम हाथ पैर धो के अबै छौ आ शांति मन से खाना निकाल बुझि गेलही ने गरम गरम बढ़िया से निकालै छी आबि कऽ छौंक खाइ बजर खसुआ तेने देखो तऽ केना के बेचारी के छीन कऽ लऽ अयलै साइकिल केहन मोन ओकरा भेल हेतै अगर जे कोनो जरूरत अयबै आ जेबै ओकरा अंगना मांगै लए तऽ ओ हमरा देतै ई मनसा तऽ बाते रे बुझै छै हूँ। कोई कतौ नहीं इहे मौका है बुढ़वा के साइकिल चोरी करे के बुढ़वा तो साइकिल वाला कहला छै आब लऽ ले तू साइकिल लऽ ले भेल खाइ लए भऽ गेलै या दालि छौंकै छी साइकिल की भेलै आँय घरमे राखि देलकै की ए साइकिल घरमे राखि देलियै साइकिल हँ साइकिल की भेलै हम की जानै की भेलै हम तऽ हल्का जे छै से दालि छौंकै छलियै घरमे गे एम्हर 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 गे एम्हर बात है केना करै ककरा छी देली साइकिल तू ककरा दे रुको रे ककरा देली बात है हम के करा देबै साइकिल पागल भऽ गेलियै ना यौ ओहि साइकिल लऽ कऽ हमरा ओने से मारैत मारैत देख के जे छै से लगैया पूरा अल्लू अल्लू निकालि देलक हन कि तोरा मना तकली करै बात छौ है। कि साइकिल नहीं ककरो दै ला तू हे कोन बाप के नाना के देलियै अभी हम नहि देलियनि केकरो हम की जान गेलियै साइकिल आगि लगे कि बज्जर खसै ओहि साइकिल में गई अखनो बात न गई मजाक नहीं करै छियौ साइकिल लगा कऽ हम गेलियै यऽ ओहिठाम हाथ पैर धोइ लए अतबे देर में साइकिल अहाँ की- गेलियै साइकिल लगा कऽ हाथ पैर धोइ लए आ हम अहाँ जखन जे रहै तऽ रहै तऽ रहबे करियै तखनी हम गेलियै खाना अथी करै लए तऽ हमे दालि भात केलियै ने दालि छौकै छलियै तब अहाँ आबि गेलियै तू नहि देलियै नहि। खाइ हमर शपथ अहाँके शपथ कहै छी हम नहि ककरो देलियै अरे बाते नहि मानै छी। साइकिल के लगले? हम की जाने लोग के लगले, बज्जर खसे के आगि लगले के लगले। बाप रे बाप, जेहने करनी तेहने भरनी। गई साइकिल के लागले गई, गई की करै छली गई? अगला में आयल हेतै। आय तऽ तू नहि बुझलियै कोइ साइकिल ले आयल ये? गेलियै तऽ हाथ पैर धोइ लए, सुतै छियै तऽ तखनी गमछी के ओहिमे बान्हि कऽ टांग मे बान्है छै। अखनो अहाँ गेलियै पैर हाथ धोए तऽ लऽ कऽ जैतियै रहए ने। झाड़ा फिरै लए जाइ छियै खेत तऽ ओतऽ जाइ छियै, आगूमे ठाढ़ करै छियै, पाछू भऽ गेलौ। आब साइकिल कोइला एहिठाम से गायब कऽ देलकौ, मन जुड़ा गेलौ। हमरा के मन जुड़ायत? भन्ने भेलै जे हमरा करनी मन जुड़ा गेलौ ना? करनी। मन जुड़ा गेलौ ना? जे सार लगे है साइकिल नीक रहे तोरे।